सब श्रोता भाई बहिन के यीशु मसीह के मंगलकारी नाम में नमस्कार। भाई बहिन, हम अहाँ से कहै छी कि अहाँ बड आनंदित लोग छी, बड भागशाली लोग छी कि पिता परमेश्वरक नाम अहाँ सुनि रहल छी आ हुनक कृपासँ अखन जीवित छी। तहन आजुक अध्ययन हमरा लोकनि आरम्भ करब। एहिसँ पहिनेके अध्ययन आरम्भ करी अहाँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तकरा बाद जँ आगाँ बढ़ब तऽ नीक रहत, किएक तऽ प्रार्थना करिके वचनक आरम्भ करनाइ नीक होइत अछि। चलू तहन हमरा लोकनि आरम्भ करैसँ पहिने प्रार्थना कऽ ली। तहन आउ हमरा संगे अहूँ मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे दयालु कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, एहि बातक लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी प्रभु, जे प्रभु आजुक दिन अहाँ हमरा जीवनमे एहन अवसर देलहुँ जे अहाँके वचन सुनैके लेल हम तैयार छी प्रभु। हमरा सभक जीवनमे जँ प्रभु कोनो तरहक पाप अछि प्रभु, तकरा हम स्वीकार कर रहल छी प्रभु, हमरा अहाँ माफ करू। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हम सोचै छी जे अहाँ सब नीके सुखे होयब, मुदा अहाँक धियापुता सेहो नीके सुखे होइत। चलू हमरा लोकनि आजुक अध्ययनक दिस बढ़ि रहल छी। हमरा लोकनि बहुत बेर एहि बातक सोचै छी जे हमरा सभक जीवनमे तरह तरहक तकलीफ अछि, तरह तरहक काज करबाक अछि, कोन तरहसँ हमरा लोकनि अपना जीवनके आगाँ बढ़ाबी। इएह तरहक चिन्ता ताहियो कालमे न कहियो पुरनो कालमे लोकसभक जीवनमे रहनि। ताहि कालमे जे वंशज रहनि हुनको सभक जीवनमे एहि तरहक चिन्तन रहनि। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, देखियौ परमेश्वर भाषाके गड़बड़ी आनि कऽ एहि संसारके एना कहियो मनुख जातिके एक दोसर गोटेसँ अलग कऽ देलखिन, हुनका परेशानीमे आनि देलखिन। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखबै जे अब्राहम जे पिता परमेश्वरक पूत कहेला, बादमे प्रभु परमेश्वर हुनका अपन दोस्त वा मित्र कहलखिन, तकरा विषयमे हमरा लोकनि जानकारी प्राप्त करब। तहन चलू आगाँ बढ़ि रहल छी। 11 अध्याय धरि हमरा लोकनि पढ़लहुँ हेँ, जे सिखलहुँ हेँ जे बहुत महान वा एना कहियो मनुख जातिके पसरनाइ अब सम्पूर्ण पृथ्वीमे भऽ गेल रहै। सम्पूर्ण पृथ्वी अब मनुख जातिके एना कहियो आधारसँ भरनाइ आरम्भ भऽ गेल रहै। एहिठाम एक ई बात कोना भेलै, जहन जल प्रलय खत्म भऽ गेलै आ नूहक वंशज सम्पूर्ण संसारमे पसरनाइ आरम्भ भऽ गेल रहै। तहन ओहि घटनासँ ओहि घटनाक्रमसँ हमरा लोकनि स्मरण कऽ कऽ आजुक अध्ययन आरम्भ करी तऽ बड्ड नीक होइत। पहिल घटना छल सरंग आ पृथ्वीक सृष्टि। कनि ध्यान दियौ, एक बेर हम फिर अहाँके पहिल अध्यायमे लऽ जा रहल छी पहिल पदक दिस। तहन आउ ओहि पाँचोटा बातक हमरा लोकनि एक एक कऽ कऽ देख लै छी। पहिल घटना छल सरंग आ पृथ्वीक सृष्टि, दोसर घटना छल जल प्रलय, आ तेसर घटना छल बाबुलक कथा, और चारिम घटना अछि नूह के द्वारे मनुख जाति के पुनर्स्थापना के कथा। ई चारिटा बात पवित्र पोथी बाइबिलक के महान घटना कहल जा सकैत अछि। एना कहियो एहि चारू घटनाके सम्पूर्ण संसारक लेल एकटा महान घटना कहल जा सकैत अछि। पवित्र पोथी के विद्वान कहैत छथि कि चारू घटना अपना आप में एक से एक बढ़ि कऽ अछि, किएक तऽ पहिल पदमे पिता परमेश्वर कहलखिन कि सृष्टि करलखिन पृथ्वी आ सरंगाके, तकरा बाद ओ जल प्रलय आनि कऽ सम्पूर्ण संसारके मनुख जातिके नष्ट एना कहियो जतेक प्राणी मात्र रहनि सबके ओ खत्म कऽ देलखिन। मुदा बाबुलक कथासँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर भाषा गड़बड़ी आनि कऽ मनुख जातिक बीचमे विभेद उत्पन्न कऽ देलखिन, किएक तऽ मनुख जाति पिता परमेश्वरक आज्ञासँ वंचित भऽ गेल रहै। चारिम घटनासँ हमरा लोकनि देखै छी नूहक द्वारा सम्पूर्ण संसारमे मनुख जातिके पिता परमेश्वर पसारि देलखिन। आदमसँ लऽ कऽ अब्राहम धरि हमरा लोकनि देखै छी जे प्रभु परमेश्वर मनुखसँ अपन प्रयोजन पूरा कराबैके काज करैत छथि। एकटा बात एहिठाम कनि रुकि कऽ हमरा लोकनि सीख सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर ई चाहैत छलखिन कि हुनक इच्छा एहि संसारमे पूरा हुए, जाहिसँ सम्पूर्ण सृष्टि मनुख जातिसँ भरि जायक। ई बात भऽ गेल रहै। मुदा जँ हमरा लोकनि कनि कालक लेल यशायाक पोथीक दिस जाउ तऽ ओतऽ देखबै कि पिता परमेश्वर एहि संसारक सृष्टि एहि द्वारा कयनहिए छलखिन, विशेष रूपे मनुख जातिक सृष्टि, जाहिसँ ओ सब दिन पिता परमेश्वरके गुणानुवाद करैक। मुदा मनुख जाति एहन भेलाह जे आगाँ चलि कऽ पिता परमेश्वरके बिसरा देलखिन आ सोचलखिन कि हमरा जीवनमे परिवर्तन आबि गेल अछि, आब हमरा पिता परमेश्वरसँ की काज अछि। की एहि तरहक विचार आजुक दिन अहूँके अछि? की एहि तरहक विचार हमरो अछि? कनि एहि बातक ऊपर अहाँ विचार करियौ, किएक तऽ पिता परमेश्वर विश्वास करैवलासँ बड्ड प्रसन्न रहैवला छथि। हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर जे विश्वासीके रूपमे जिनगी बिताबै छथि हुनकासँ खूब प्रसन्न रहैत छथि। तहन उत्पत्तिक पोथी 12 अध्याय तकर 23 पदमे बतायल गेल छै, तकरा हमरा लोकनि एहि सब विषयमे देख सकलहुँ हँ। अब्राहम एक विश्वासीके रूपमे आबि रहल छथि। एहि अध्यायके प्रथम खण्डमे हमरा लोकनि देखब जे अब्राहम बड्ड विश्वासीके रूपमे अभिमुक्त भऽ रहल अछि, मुदा हुनका जीवनमे विश्वासक बढ़ोतरी भऽ रहल छनि। तकरा बाद हमरा लोकनि देखबै कि हुनका जिनगीमे पूत उत्पन्न भेलनि आ ओ पूतो सब तेहने रहनि जे अब्राहमक बात मानैवला पूत सब छलाह। तऽ किएक ई बात हुनका जीवनमे सफलीभूत भेलनि? किएक तऽ अब्राहम विश्वासी मनुख छलाह। पिता परमेश्वर ते आगाँ चलि कऽ अब्राहमके अपन दोस्तक संज्ञा, अपन मितक संज्ञा देलनि। कि अहूँ चाहै छी कि पिता परमेश्वर कहैत कि अहाँ हमर दोस्त थिकहुँ हँ? ई बात अहूँके सङ्गे भऽ सकैत अछि। प्रभु परमेश्वरक एकटा दास कहै छथिन कि मनुखो जाति पिता परमेश्वरके हम बा अहाँ एक एक कऽ कऽ पिता परमेश्वरक दोस्त बा मित बनि सकलहुँ हँ। मुदा ई कोना कऽ होइत जँ हमरा लोकनि हुनक आज्ञाके मानब आ अपन विश्वासके पकड़ि कऽ आगाँ चलैत रहब। कोनो ने कोनो कारणे हमरा लोगक जिनगीमे तकलीफ आबैत अछि आ हमरा लोकनि पिता परमेश्वरके बिसरा दैत छी, तैँ हमरा सभक जिनगीमे तरह तरहक तकलीफ आबैत अछि। जे प्रभुक इच्छा बुझिकऽ अहाँ एहि सबटा बातक अध्ययन जँ अहाँ करबै तहने अहाँके फायदा होइत, अनेरे फायदा नहि होइत। एहि अध्यायक 1 आ 2 पदक जँ पढ़ि ली तऽ बड्ड नीक होइत। तहन आउ हमरा सङ्गे अहूँ पवित्र पोथीके खोलू आ पढ़ू। मान लियौ जँ कोनो कारणे पोथी नहि अछि तऽ कोनो बात नहि, ध्यान दियौ। पिता परमेश्वर अब्राहमके कहलखिन अपन देश आ अपन जन्मभूमि, अपन भाय बाबूके छोड़ि कऽ, हुनक घर छोड़ि कऽ अहाँ ओतय चलि जाउ जाहि देशक हम अहाँके देखा रहल छी। देखियौ कतेक पैघ आज्ञा, कतेक कठिन आज्ञा ओ अपन अब्राहमके देलखिन। 12 अध्यायके 1 पद एहि बातसँ आरम्भ होइत अछि। तकरा बाद प्रभु परमेश्वर अपन बाचाके दोहरिया कऽ कहलखिन कि जँ अहाँ हमर बात नहि मानब तऽ अहाँ मुश्किलमे सेहो पड़ि जायब। देखियौ एहिठाम 2 तरहक कथा बतायल गेल छै। अब्राहमके कहलखिन कि हमर बाचाके मानू आ जाहि देशके हम अहाँके देखा रहल छी ताहि देशके अहाँ चलि जाउ, अपन घर, अपन माय बाबू, अपन परिवारके छोड़ि दियौ। आब एक गोटे कहलखिन कि यौ तब तऽ ई बड्ड कठिन अछि कि जँ हम प्रभुके मानब तऽ अपन भाय बाबूके, अपन परिवारके, अपन देशके छोड़ऽ पड़त। से बात नहि अछि, एकरा अहाँ कनि गलत जकाँ नहि बुझियौ। एहिमे पिता परमेश्वरक एकटा युक्ति लुकायल रहनि, तैँ ओ एहि तरहक आज्ञा अब्राहमके देलखिन आ कहलखिन कि अहाँ एहिठामसँ चलि जाउ, किएक ओ अब्राहमके अपना जिनगीके लेल अर्थात पिता परमेश्वरक लेल इस्तेमाल करऽ पर रहैत, तैँ ओ एहि तरहक आज्ञा अब्राहमके दऽ देलखिन। किएक तऽ पिता परमेश्वर जानै छथिन कि अहाँके की आवश्यकता अछि और अहाँ की सब चाहै छी। एहि सबटा बातक पूर्ति पिता परमेश्वर अहाँके जिनगीमे कऽ सकैत छथि। आब चलू कनि और आगाँ बढ़ी। तहन अब्राहमके पिता परमेश्वर आशीष देलखिन आ कहलखिन कि अहाँ आगाँ बढ़ू। परमेश्वर अपन न्यायके जेना नूहक दिसमे, एना कहियो नूहक कालमे सबके देखेलखिन, एहि तरह ओ अब्राहमके कहलखिन कि अहूँ हमर न्यायके देखब। तहन हमरो लोकनि पिता परमेश्वरक न्यायके अपना जिनगीमे देख सकलहुँ हँ। मान लियौ जँ हमरा सब पिता परमेश्वरक न्याय अपना जिनगीमे देखैके इच्छा राखै छी तऽ पिता परमेश्वरक आज्ञा मानि कऽ आगाँ बढ़ी तऽ बड्ड नीक होइत। जेना बाबुलक गुम्बद बनेबाक कारणे पिता परमेश्वर ओहि सबके अलग कऽ देने रहथिन आ बाबुलके गुम्बद सेहो नहि बनाबऽ देलखिन, कारण कि हुनक ई आज्ञाके उल्लंघन रहै। जँ अहाँ पिता परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन करबै तऽ अहूँके जिनगीमे नीक नीक काज कहियो नहि भऽ सकैत अछि। जँ अहाँ एहि संसारक पैघ आदमीके चर्चा करब तऽ देखबै हुनका जीवनमे कतहु ने कतहु पिता परमेश्वर छथि। हम बहुत गोटे किताब पढ़ने छी, अहूँ पढ़ने होबै, ओहि सब पोथीमे लिखल गेल छै कि सबके पाछाँमे पिता परमेश्वरके हाथ छनि, मुदा ओ सब एहि बातक स्वीकार करै छथि आ केओ केओ एहि बातक स्वीकार नहि करैत छथि। ई बात अलग अछि। मुदा एक गोटे कहलखिन कि मान लियौ पिता परमेश्वर हमरा विद्वान बना देलखिन आ काल्हि जँ हमरा ओ पगला देथिन तऽ हम कोना के बातक करि सकलहुँ। तहन देखियौ हुनक गवाही कतेक नीक अछि। ओ स्वीकार करै छथि कि आइ जे किछु हम अपना जिंदगीमे छी ई पिताके कारणे छी, अर्थात अपन परमेश्वरक कारणे छी। तहन हुनक नामकरण जे भेल छनि से पिताके दिससँ भेल छनि। इएह तरहक नामकरण अब्राहमोके जिंदगीमे भेल रहनि। तऽ जँ अहूँ चाहै छी अब्राहमेके तरह पिता परमेश्वर अहूँके अपन दोस्त वा मित्र कहत, तऽ ई बात अहूँके जिंदगीमे भऽ सकैत अछि। एहिमे संदेह अहाँ नहि राखू। अर्थात जँ अहाँ विनम्रताके जिंदगी बिता रहल छी, जँ अहाँ पिताक परमेश्वरक दयालुतासँ खूब नीक जकाँ परिचित छी, तऽ ई बात अहूँके जिंदगीमे भऽ सकैत अछि। जिंदगीसँ एकटा बात अहाँ सीख सकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर कहियो नहि चाहै छथि अहाँके तकलीफ दियैक, मुदा हमरा सब अपने गलतीके कारणे तकलीफमे पड़ैत छी। जेनाकि बाबुलक लोक एहि बातसँ पड़ि गेल छलखिन। बाबुल हुनका जिंदगीमे आबि गेलैक, हुनका नजरीमे आबि गेलैक, हुनका विश्वासमे आबि गेलैक, तैं पिता परमेश्वर हुनका बीचमे गड़बड़ी आनि कऽ हुनका सबके अलग कऽ देलखिन। अब हमरा लोकनि कनि आगाँ बढ़ि रहल छी। 12 अध्यायके दोसर पदक कनि हमरा लोकनि देख ली। और हम अहाँ एकटा पैघ जातिक निर्माण करब। देखियौ कनि पढ़ि रहल छी, ध्यान दियौ। और हम अहाँसँ एकटा पैघ जातिके निर्माण करब, तकरा बाद हम अहाँके आशीष देब और अहाँके नाम एना कहियौ अहाँके नाम खूब पैघ कऽ देब, तकरा बाद अहाँ आशीषक मूल कहायब, एना कहियौ आशीषक सोता कहायब। देखियौ पिता परमेश्वर कतेक पैघ बाचा अब्राहमक संग बान्हलखिन। एहि बातक हमरा लोकनि दोसर पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अब हमरा लोकनि परमेश्वरक महान बाचाक दिस जँ ध्यान दी तऽ हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि जेना परमेश्वर अब्राहमक संग बाचा बान्हने रहथिन, वएह परमेश्वर आइयो जीवित छथि, ओ अहूँक संगे बाचा बान्हि सकैत छथि। एहिमे संदेह नहि थिक आ नहि अहाँ एहिमे संदेह राखब। आर जे अहाँके आशीर्वाद दै छथिन ओ पिता परमेश्वर छथिन। तहन उत्पत्तिक पोथीके तकर 12 अध्यायके तेसरो पदके जँ पढ़ि ली तऽ बड बढ़िआँ होइत। और जे अहाँके आशीर्वाद देत हम हुनका आशीष देबनि, और जे अहाँके कोसत हम हुनका श्राप देबनि, और सम्पूर्ण धरती अहाँके कारणे आशीष पायत। देखियौ कतेक पैघ आशीष ओ अब्राहमके दऽ देलखिन। अब एहि तरह हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर एहि तीनू पदमे अब्राहमक संग बाचा पर बाचा बान्हनाइ आरम्भ कऽ देने छथिन। तहन हे हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहै छी पिता परमेश्वर अहूँसँ आजुक दिन आशा राखै छथि, बाचा बान्हऽ चाहै छथि, मुदा अहाँ हुनका अपना जिंदगीमे बजाबियौन। कहियो प्रभु अहाँ हमरा जिंदगीमे आबि जाउ। प्रभु कहलनि हम अहाँके एकटा नव भूमि एना कहियो प्रदान करब, हम अहाँके बहुत धियापुताक संतान पिता बना देब और अहीँके कारणे सम्पूर्ण धरतीमे मनुख जाति पसरि जायत। देखियौ एहि तरहक आशीष पिता परमेश्वर अब्राहमके देलखिन। तहन ओ अब्राहमके कहलखिन कि अहाँ बाहर चलि आउ आ देखू। तो सोचलखिन कि की देखेबाक लेल हमरा ओ बाहर बजाबै छथि। तहन ओ कहलखिन सरंगक दिस देखू, ओतऽ की छी। ओ कहलखिन कि बहुत तारागण छी। कहलखिन कि अहाँ गिन सकलहुँ हँ? तऽ नहि, हम तऽ नहि गिन सकै छी। तहन ओ कहलखिन हम अहाँके एतेक संतानक पिता बना देब। तऽ देखियौ एहि तरह ओ कतेक आशीष आ बाचा पिता परमेश्वर अब्राहमक संगे बान्हलखिन। ओहि तरह आज्ञाक जँ बाचा अहूँके लग अछि तऽ अहूँ पिता परमेश्वरसँ एहि तरहक प्रेम पाबैमे सफल भऽ सकलहुँ हँ, सफलीभूत भऽ सकलहुँ हँ। अहूँके नाम जिंदगीके पोथीमे लिखा सकैत अछि, एहिमे कोनो संदेह नहि थिक। अहाँ गरीब छी बा अमीर, धनिक छी बा केना कहियो खूब गरीब, अहाँ पापीसँ पापियो व्यक्ति छी तऽ पिता परमेश्वर अहाँके माफ करबाक लेल तैयार छथि। मुदा जँ अहाँके मोनमे माफी लेबाके मोन अछि, जँ अहाँ माफी चाहै छी तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वर अहाँके माफी देबाक लेल तैयार छथि। एहिमे कोनो संदेह नहि थिक आ नहि एहिके ऊपर अहाँ कोनो तरहक संदेह सेहो राखब। ओ कहलनि हे हमर भाय लोकनि आर हे हमर वृद्ध लोकनि सुनू, हमरा सभक पिता हरानमे रहैसँ पहिनहिए हुनका जे किछु कहने रहनि तकरा ऊपर हमरा लोकनि देखब। मुदा ओ इजोतक पिता छथि, ई बात अब्राहम कहलखिन। प्रेरितोक पोथीक जँ 7 अध्याय तकर दोसर पदक देखबै तऽ हमरा लोकनि एहि बातके बुझि सकलहुँ। आर ओ कहलनि अहाँ अपन देश आ अपन सबटा भाय बंधुके छोड़ि कऽ एहि देशसँ चलि जाउ आ जाहि देशक हम अहाँके देखायब ओते अहाँ चलि जाउ। एना देखियौ प्रेरितोक पोथीमे तकर 7 अध्यायके 3 पदमे ई बात बतायल गेल छैक। तहन देखियौ पहिल पोथीके आरम्भ आ एहिठाम देख रहल छी हमरा लोकनि प्रेरितक पोथीसँ, तब देखियौ मिला कऽ दोनोमे कतेक अन्तर छैक। एहिके बादो ई बात एहिठाम सफलतापूर्वक बतायल गेल छैक। तहन ओ ओहिठामसँ छोड़ि कऽ चलि गेलाह, किएक तो पिता परमेश्वरक ई आज्ञा रहनि। प्रेरितक पोथी तकर 7 अध्याय तकर 4 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल छै। तहन अहूँ कनिटा ओकरा हमरा लोकनि पढ़ि लै छी। तहन ओ कासेदियाके देश छोड़ि कऽ हरानमे जाकऽ बैस गेलाह। आब ओहि देशक मध्य जतऽ अहाँ रहि रहल छी हुनके कारणे छैक। देखियौ पिता परमेश्वर हुनके कारणे एकटा दोसर देशक निर्माण कऽ देने रहथिन। देखियौ एहिठाम हमरा लोकनि एहि बातसँ बुझि सकलहुँ हँ कि अब्राहमसँ पिता परमेश्वर कतेक नेह राखैत रहथि। तहन एहि तरहक नेह पिता परमेश्वर अहूँसँ राखैके इच्छा राखै छथि। जँ अहाँ अपन हाथ बढ़ा कऽ पिता परमेश्वरके ई मौका देबै तहने अहाँके जिन्दगीमे ई काज भऽ सकैत अछि। जँ पिताके अहाँ ई मौका नहि देबै तऽ अहाँके जिन्दगीमे ई काज नहि भऽ सकैत अछि। अब्राहमके जहन एहि बातक विश्वास भऽ गेलै कि पिता परमेश्वर हमरा जतऽ लऽ जाइ छथिन हम ओतय जायब, तऽ पिता परमेश्वरक आज्ञा मानि कऽ ओ चलि देलखिन। इएह रहनि अब्राहमके स्वामी भक्ति, हुनक ईश्वर भक्ति। जँ एहि तरहक अहूँके स्वामी भक्ति अछि, ईश्वर भक्ति अछि, तऽ अहूँ अब्राहमेक जकाँ एकटा प्रसिद्ध मनुख बनि सकलहुँ हँ। किएक तऽ सब केओ चाहै छथि कि हुनका जिन्दगीमे खूब नाम आबनि आ अब्राहम जेना प्रसिद्ध छलाह हमहूँ प्रसिद्ध अपना जिन्दगीमे बनि जाय। तहन केओ नहि चाहै छथि कि प्रसिद्धि नहि पाबी। हम प्रसिद्धि पौनाइ कोनो खराब बात सेहो नहि थिक हमरो दृष्टिमे, मुदा अब्राहम जेना पिताके भक्त छलाह, हुनक आज्ञा पर चलैवला छलाह, हमरो लोकनि भऽ सकलहुँ हँ। तहन अब्राहम अपन अर्धांगिनी सरैके लऽ कऽ आ एना कहियो भातिज लूतके लऽ कऽ जे ओ धनक एकत्रित कयने छलाह ओहि सभटाके लऽ कऽ ओहिठामसँ चलि देलखिन। 12 अध्यायके 5 पदमे हमरा लोकनि एहि बातक देख रहल छी। मुदा ओतऽसँ पड़ेलाह। एहिठाम एकटा बातक बड्ड सत्यता थिक, तकरो हमरा लोकनि देख ली तऽ बड्ड नीक होइत। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे अब्राहमक जिन्दगीमे एकटा एहन अवसर एलै कि हुनका अपना लोकके छोड़ि कऽ जायके अवसर आबि गेलै, मुदा ओ लूतके अपना सङ्गे लऽ लेलखिन। की कारण रहै? किएक तऽ हुनका लूतसँ बड्ड प्रेम रहनि, सेहो भऽ सकैत अछि। तऽ लूत एहिठाम दर्शा रहल अछि कि अपना लोकसँ, अपना भातिजसँ, अपना प्यारसँ, एना कहियौ अपना प्यारसँ अहाँ अपना लोकके जँ जीत ली तऽ बड्ड नीक रहैक। इएह आज्ञा पिता परमेश्वर देने छथिन। एहि बातसँ अब्राहम सेहो एहि बातक दर्शा रहल छथिन। देखियौ पिता परमेश्वर कोन कोन तरहे अपना प्रेमक मनुख जातिके बीच बड्ड तत्परतापूर्वक बता रहल छथिन। जँ अहूँ एहि सभटा बातक ऊपर काज करबै आ ध्यान देबै तऽ पिता परमेश्वरक प्रेमसँ अहूँ कहियो वंचित नहि रहब। यह बात हमरा लोकनि आजुक दिन सीख रहलहुँ हँ। जेना अब्राहम अपना विश्वासमे बड्ड नीक रहत, हमरो लोकनि अपना विश्वासमे नीक भऽ सकलहुँ हँ। देखियौ पिता परमेश्वर अब्राहमसँ एतेक प्रेम करैत रहत। तहन हम एकटा पदक आरो पढ़ि ली, उत्पत्तिक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 6 पद। सेकेम नामक स्थानमे पहुँचलथि जतऽ मोरेके माँझ वृक्ष रहैछ। ताहि कालमे ओहिठाम कनानी लोग रहैत रहथि। एहिठाम जे एकटा वृक्षक चर्चा कयल गेल छैक ओ बाँझक वृक्ष रहैक। ई बातक बता रहल अछि कि ओहि देशमे कतेक लोग एहनो रहैक जिनका जिन्दगीमे कोनो तरहक आशा नहि रहनि। एहि लेल अब्राहमके पिता परमेश्वर ओतऽ पठा देलखिन जाहिसँ हुनका जिन्दगीमे विश्वासक आरम्भ भऽ जाय। ई सबटा तऽ बात छल विश्वासक। आब देखियौ कि अब्राहमोसँ एकटा गलती भऽ गेल रहनि, तेँ हमरा लोकनि एहिठाम बाजि सकलहुँ हँ अब्राहमके अविश्वास। आब जे अब्राहमक पिता स्वयं प्रभु छलाह, जहन ओ अब्राहमके कहलखिन, मुदा अब्राहम विश्वास एक बेर करऽमे डगमगा गेलखिन। देखियौ हुनको जिन्दगीमे एकटा एहन अवसर आयल रहै कि अब्राहमो एक बेर अपन विश्वासमे डगमगा गेलखिन। मुदा हमरो लोकनि कहियो कहियो विश्वासमे डगमगा सकलहुँ हँ। एकर मतलब ई नहि अछि कि हमरा लोकनि पिताके छोड़ि दी। मुदा अब्राहम फेर अपना पिताके लग गेलाह, कहलखिन कि हमरासँ गलती भऽ गेल, तहन पिता परमेश्वर हुनका माफ कऽ देलखिन। आर ओहि देशमे एना कहियो कि अकाल पड़लै, तकरा बाद अब्राहम मिस्र देशक दिस चलि गेलाह, जाहिसँ ओ ओतऽ परदेशी बनि कऽ जीवित रहथि, किएक तऽ देशमे भयंकर अकाल पड़ल रहैक। हमरा लोकनि कहियो कहियो अपना देशमे भयंकर अकाल पड़लाक कारणे अपना देशक छोड़ि दैत छी। एहिठाम भयंकर अकालसँ मतलब भेल बहुत तरहक तकलीफ। मान लियौ जाहि गाममे अहाँ रहै छी, जाहि देशमे अहाँ रहै छी, ताहि देशमे वा ताहि गाममे कोनो तरहक तकलीफ आबैत होइत, एकर मतलब ई नहि भेलै कि अहाँ ओहि गामके छोड़ि दियौ, ओहि समाजके अहाँ छोड़ि दियौ। किएक तऽ पिता परमेश्वर जहन अब्राहमके कहलखिन, इएह हुनकासँ एकटा गलती भऽ गेल रहनि। आब एहि बातक हमरा लोकनि बड नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ कि जे देशमे अकाल पड़ल रहैक ओहि देशके ओ छोड़ि कऽ दोसर देशक दिस पड़ैलाह। तहन ओ अपन तम्बूके एना कहियो बाहर निकालि कऽ ओहिठामसँ चलि गेलखिन जाहिठाम अकाल पड़ल रहैक। अकालक डरसँ ओहिठाम छोड़ि कऽ दोसर ठाम चलि गेलखिन। जहन अब्राहम मिस्र देशक दिस चलि गेलाह तहन ओहिठाम जाकऽ ओ देखलखिन कि हुनक अर्धांगिनी सेहो हुनके संगे रहनि, किएक तऽ ओ कहलखिन कि जहन अहाँ ओतऽ जा रहल छी तऽ हम किएक नहि ओतऽ जायब। मुदा देखियौ, हमरा सभक जिनगीमे अकाल पड़ैत अछि। अकालक मतलब भेल तकलीफ। मुदा ताहि कालमे, जाहि कालमे हमरा सभक जीवनमे तकलीफ अछि, हमरा लोकनि प्रभुसँ अलग भऽ जाइ छी। ताहि कालमे जँ हमरा लोकनि विशेष रूपे प्रभुक संगे रही तऽ बड्ड नीक होइत, किएक तऽ प्रभु चाहै छथिन कि अकालोके कालमे, तकलीफो कालमे हमरा लोकनि प्रभुक संग रही। अर्थात अब्राहमके कनिक अविश्वास भऽ गेल रहनि, तैँ हुनका जीवनमे एहि तरहक बात आबि गेलैक। एहि तरहक बात हमरो सभक जिनगीमे आबि सकैत अछि, किएक तऽ जेना अब्राहम मनुख छलाह, हमरो लोकनि मनुखे छी। हमरो लोकनि कोनो पाथरक लोक बनल नहि छी वा दोसर चीजक लोक बनल नहि छी। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी एकटा बातक आर देख सकलहुँ हेँ। एहिठाम देख सकलहुँ हेँ जे अब्राहमक जिनगीमे जतेक बातक अकाल पड़ल रहैक, ओहि बातक सोचिकऽ आगाँ चलि गेल छलखिन, जाहिसँ हुनका जिनगीमे कोनो ने कोनो तरहके नीक काज होइत रहैक। अब हमरा लोकनि एहि अध्यायसँ एकटा बात सीख सकलहुँ हेँ कि जेना अब्राहमक विश्वास रहैक, एहि तरहक विश्वास जँ हमरो सभक रहैक तऽ बड्ड नीक। मुदा जेना अब्राहम अपन विश्वासमे कनि डगमगा जे गेल छलखिन, तऽ हमरो लोकनि जँ डगमगायब तऽ पिता परमेश्वरक आशीषसँ वंचित भऽ जायब। तैँ हम अहाँसँ कहै छी, हुनक आशीषसँ वंचित नहि होउ, मुदा अब्राहमेक जकाँ पिता परमेश्वरक बात मानि कऽ अहाँ देश छोड़ि कऽ जा सकलहुँ हँ। अर्थात हुनक आज्ञा मानबाक लेल हर परिस्थितिमे तैयार रहैके मन बना कऽ राखि सकलहुँ हँ। आब तऽ अहाँसँ हम विदा लेब, किएक तऽ आजुक वचन हम एहिठाम समाप्त करि रहल छी। फेर दोसर दिन अहाँसँ भेंट होइत, किएक तऽ पिता परमेश्वर दोसर दिन हमरा सब गोटेके आओर एक बेर मौका देथिन जे हमरा लोकनि दोसर अध्यायके अध्ययन करी। तहन आउ आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करि रहल छी, किएक तऽ विदा होइके काल भऽ रहल अछि। पिता परमेश्वरक प्रेम, प्रभु यीशु मसीह कृपा अहाँक जिनगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।